नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नेपाल में कोरोना के नया वेरिएंट BA.5 पुष्टि भेल मुख्य प्रसंग। नेपाल में ओमिक्रोन वेरिएंट के नया उप प्रजाति BA.5 पुष्टि भेल अछि। धुरीखेल अस्पताल के ने अनुवांशिक परीक्षण अर्थात जीन सीक्वेंसिंग में ओमिक्रोन के उप प्रजाति BA.5 भेटल अछि। अस्पताल के प्रयोगशाला तथा संक्रामक रोग अनुसंधान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राजीव श्रेष्ठ अन्य प्रयोगशाला से संकलन भ के आयल नमूना के जीन सीक्वेंसिंग मार्फत देखल गेल में BA.5 उप प्रजाति पुष्टि भेल जानकारी देने छनि। हिनकर अनुसार संक्रमित व्यक्ति के हिस्ट्री अखन खुजल नहि सकल अछि। अन्य प्रयोगशाला से संकलित नमूना रहल कारण थप जानकारी उपलब्ध नहि भेल अस्पताल स्रोत जानकारी देलक अछि। अखन ओमिक्रोन वेरिएंट के दूटा नया उप प्रजाति के कारण कोरोना वायरस संक्रमण दर विश्व के किछु देश में पुनः बढ़ऽ लागल अछि। विज्ञ के अनुसार ओमिक्रोन के अन्य वेरिएंट के संक्रमण भेल आदमी सबके सेहो पुनः BA.4 आ BA.5 उप प्रजाति के ओमिक्रोन देखल गेल अछि। जनपद तर्फ के प्रहरी जवान पद में बड़का संख्या में प्रहरी भर्ना खुल्ला कयल गेल अछि। प्रहरी सहायक निरीक्षक आ प्रहरी जवान क 2917 गोटे के लेल भर्ना खुल्ला कयल गेल प्रहरी प्रधान कार्यालय मानव स्रोत विकास विभाग भर्ना तथा छनौट शाखा जानकारी देलक अछि। प्रहरी सहायक निरीक्षक में खुल्ला दिस 268, अमर अशक्त प्रहरी परिवार दिस 9, महिला 40, आदिवासी जनजाति 63, मधेसी 55, दलित 29 आ पिछड़ल वर्ग के लेल 9 क कुल 443 गोटे के लेल भर्ना खुला कयल गेल अछि। एहि संगे प्रहरी जवान के लेल खुला में 1334 गोटे, अमर अशक्त प्रहरी परिवार दिस 49, महिला दिस 219 गोटे के लेल भर्ना खुजल अछि। तहिना आदिवासी जनजाति दिस 350, मधेसी दिस 305, दलित दिस 164 आ पिछड़ल वर्ग के लेल 53 क कुल 2474 गोटे के लेल भर्ना खुजल भर्ना तथा छनौट शाखा जानकारी देलक अछि। नेपाल में रवि दिन थप 53 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1162 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 39 गोटे आ 958 टा एंटीजेन परीक्षण के क्रम में 14 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण रवि दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे बीतल 24 घंटा में थप 20 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,516 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक भेल अछि। संगे अखन नेपाल में 333 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। धनुषा के मिथिला नगरपालिका के मेयर महेंद्र महतो के सक्रियता में ढलगेबर में प्रदेश स्तरीय ट्रॉमा सेंटर निर्माण कार्य के प्रक्रिया शुरू कयल गेल अछि। प्रक्रिया आगा बढ़ल संगे ट्रॉमा सेंटर के प्रस्तावित जगह में माटि परीक्षण कयल गेल अछि। मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 7 साबी के ढलकेबर गावी से वार्ड नंबर 2 के ख के किता नंबर 169 के 4 बीघा क्षेत्रफल में रहल एलानी जगह के आधार मान कऽ संघीय सरकार आर्थिक वर्ष 2078 आ 79 में बजट में धनुषा के ढलकेबर में ट्रामा सेंटर निर्माण कर शीर्षक में रकम विनियोजन केने छल। शनि दिन प्रस्तावित उक्त जगह के माटि परीक्षण के काज शुरू कयल गेल संघीय आयोजना कार्यान्वयन इकाई धनुषा के सब इंजीनियर सुनील ठाकुर जानकारी देने छनि। माटि परीक्षण कार्य 2 दिन धरि चलत जानकारी देने छथि। संगे एहिसँ पहिने नेकपा एमाले के स्थानीय नेता तथा जनप्रतिनिधि सबके अनावश्यक विवाद से अलपत्र बनल ट्रॉमा सेंटर के प्रस्तावित जगह में ट्रॉमा सेंटर बनाब मेयर महतो सक्रिय भेलाक बाद निर्णय कार्य के प्रक्रिया शुरू कयल गेल अछि। चैत 17 गते अपन मंत्रालय के सचिवालय सहित टोली ल क तत्कालीन शहरी विकास मंत्री रामकुमारी झाँक्री जगह निरीक्षण कर ढलकेबर समेत आयल छलथि, मुदा तैयो निर्माण कार्य शुरू होब नहि सकल छल। तत्कालीन मंत्री झाँक्री संगे ढल्केबर आयल शहरी विकास मंत्रालय के सचिव डाक्टर रमेश प्रसाद सिंह अखन धरि के अध्ययन अनुसार ट्रामा सेंटर के लेल जगह उपयुक्त रहल जानकारी समेत देने छथि। यद्यपि निर्माण कार्य सुचारू कराबऽ नहि सकल बाद मेयर महतो एक हप्ता पहिने काठमाडौँ में समेत रहि कऽ निर्माण कार्य प्रक्रिया आगा बढ़ाबऽ दबाव देने छलनि। नेपाली कांग्रेस मेयर में निर्वाचित महतो चुनावी घोषणा में समेत उक्त स्थान में ट्रामा सेंटर बनायब प्रतिबद्धता जनौने छलथि। नेपाल में पहिल बेर विज्ञापन संबंधी आचार संहिता लागू भेल अछि। रवि दिन काठमांडू में विज्ञापन बोर्ड आयोजना केने कार्यक्रम में संचार तथा सूचना प्रविधि मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की विज्ञापन उत्पादन, वितरण, प्रकाशन तथा प्रसारण संबंधी आचार संहिता सार्वजनिक केलक अछि। 38 पृष्ठि के आचार संहिता के विज्ञापन क्षेत्र में देखल गेल विकृति आ विसंगति के अंत्य कर विश्वास सेहो बोर्ड लेने अछि। एहि क्रम में मंत्री कार्की आचार संहिता के प्रभावकारी रूप में कार्यान्वयन कराबऽ लेल आग्रह केलथि। ई कोनो नीति निर्माण सँ नीति निर्माण करऽ सँ पहिने कार्यान्वयन के पक्ष एखनो महत्वपूर्ण रहल ओ उल्लेख केने छथि। आचार संहिता सामग्र आगामी हप्तासँ नतीजा देबऽ सुरु हैत हिनकर कहब छल। यो आचार संहिताले अहिले विज्ञापन क्षेत्रमा देखिएको अस्वस्थ प्रतिस्पर्धा, विसङ्गति र विकृतिहरूलाई अन्त गर्दै यसले यो क्षेत्रलाई मात्र होइन, समाजलाई पनि लाभान्वित गर्न सक्यो यो ऐतिहासिक हुन सक्दछ। होइन भनेदेखि हामीले शब्दहरू मात्रै खर्चेर मात्रै यसको प्रभावकारिता हुन सक्दैन र मलाई विश्वास छ यो प्रभावकारी हुनेछ र ऐतिहासिक पनि हुनेछ भन्ने आशा। विज्ञापन बोर्ड नेपाल के अध्यक्ष लक्ष्मण हुमागाई विज्ञापन के क्षेत्र में सरकार रखने विज्ञापन व्यवसायी, मीडिया व्यवसायी, पत्रकार संघ, संस्था लगायत सरोकार रखने संग बेर बेर छलफल कयल गेल जानकारी देने छथि। भारतीय दूतावास नेपाल के विभिन्न स्वास्थ्य संस्था आ विद्यालय के 75 टा एम्बुलेंस आ 17 टा विद्यालय बस उपहार स्वरूप प्रदान केलक अछि। शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मंत्री देवेंद्र पौडेल उपस्थिति में भारतीय राजदूत नवीन श्रीवास्तव ई संस्था सबके रवि दिन चाबी प्रदान केने छनि। विशेष कऽ कऽ स्वास्थ्य आ शिक्षा के क्षेत्र में काज करब विभिन्न सरकारी, गैर सरकारी तथा गैर नाफामूलक संस्था के सहयोग प्रदान कयल गेल दूतावास द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। मंत्री पौडेल भारत सरकार के सहयोग में नेपाल में संचालित विभिन्न विकास परियोजना के प्रशंसा के साथे एहि परियोजना सँ जनता आ जनता के बीच संपर्क संगे दू देश बीच के त्रिपक्षीय संबंध के समेत मजबूत बनाबऽ सकब विश्वास व्यक्त केने छथि। एहि संगे भारतीय राजदूत श्रीवास्तव स्वास्थ्य आ शिक्षा क्षेत्र में पूर्वाधार पक्ष के सिद्ध करऽ नेपाल सरकार के प्रयास के अपने सब कोशिश जतेक हैत ओतेक करब। नेपाल भारत विकास साझेदारी कार्यक्रम अंतर्गत यह प्रकारक सहयोग अधिक लंबा समय से चलैत आयल अछि। सन् 1984 एम्हर नेपाल के विविध जिला में अवस्थित विभिन्न हितग्राही संस्था सबके 940 टा एम्बुलेंस संगे 184 टा विद्यालय बस उपहार स्वरूप अखन धरि प्रदान कयल गेल अछि। एहिसँ स्वास्थ्य आ शिक्षा सुविधा सबके सिद्ध कर एहि सेवा सबमे आदमी सबके पहुँच विस्तार कर सरकार के प्रयास में भारत सरकार के सहयोग सदैव रहत दूतावास जानकारी देने छनि। नेकपा माओवादी केंद्र के केंद्रीय समितिक बैसार रवि दिन से काठमांडू में शुरू भेल अछि। काठमांडू के प्रज्ञा भवन कमलादी में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड एजेंडा के संबंध में जानकारी करबैत बैसार शुरू केने छनि। 3 दिन धरि चलय वाला बैसार में बैसार संचालक प्रक्रिया संबंध में अध्यक्ष से जानकारी, प्रदेश सबके दिस से संक्षिप्त रिपोर्टिंग समेत कयल जायत। तहिना अध्यक्ष से वर्तमान परिस्थिति संबंध में रिपोर्ट, संगठनात्मक विषय के संबंध में सेहो छलफल होब माओवादी जानकारी देलक अछि। संगठनात्मक विषय में पोलिट ब्यूरो, स्थानीय कमिटी आ पदाधिकारी चयन के संबंध में छलफल होब अध्यक्ष प्रचण्ड के कहब रहल छल। संगे स्थानीय निर्वाचन के समीक्षा, आगामी प्रदेश आ संघ के निर्वाचन के तैयारी के विषय में सेहो बैसार में छलफल कयल जाइत हिनकर तर्क छल। बारे अध्यक्षबाट जानकारी। 4 नम्बरमा प्रदेशहरूका तर्फबाट संक्षिप्त रिपोर्टिङ। प्रत्येक प्रदेशका अध्यक्षहरूले र मध्य प्रदेशको हकमा त्यहाँका इन्चार्ज कमरेडले 10 मिनटभित्र प्रदेशको स्थितिबारे रिपोर्ट राख्नुहुनेछ। त्यसपछि 5 नम्बरमा अध्यक्षबाट वर्तमान परिस्थितिबारे रिपोर्ट त्यो प्रस्तुत हुनेछ। 6 नम्बरमा संगठनात्मक विषय, 6 नम्बरमा संगठनात्मक विषय। सदस्य सबके शपथ ग्रहण समेत करेने छलथि। सप्तरी के बलान बेहुली गाउँपालिका में रहल 250 साल से बेसी पुरान लक्ष्मी नारायण मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कर लेल अपने पहल करब मधेसी आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार दत्त प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। मधेश के जिला सभक अनुगमन के क्रम में अध्यक्ष दत्त बलान बेहुली गाउँपालिका के मौबाहा गांव में पूर्व उपराष्ट्रपति परमानंद झा सहित मंदिर व्यवस्थापन कार्य समिति के पदाधिकारी सब संग भेंट घाट करैत यह प्रतिबद्धता व्यक्त केने हिनकर सचिवालय जानकारी देलक अछि। मंदिर के व्यवस्थापन तथा सौंदर्यीकरण करय के लेल सेहो आयोग मुख्य भूमिका खेलने हिनकर कहब छल। एहि मंदिर व्यवस्थापन के लेल अपने एक चरण के काज क चुकल आ बाकी रहल काज सेहो यथाशीघ्र कर अपन प्रयास रहल हिनकर कहब छल। अध्यक्ष दत्त स्थानीयवासी संग भेंट घाट करैत हिनकर सबके समस्या जानकारी लेने आ समाधान के पहल कर उद्देश्य से मध्य प्रदेश के ग्रामीण भेग सबके भ्रमण में रहल हिनकर सचिवालय उल्लेख केलक अछि। राहदानी पासपोर्ट वितरण में ढीला सुस्ती केने कहैत प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले के भातृ संगठन युवा संघ राहदानी विभाग आगा विरोध प्रदर्शन केलक अछि। आइ भिनसर जुलूस सहित पहुंचल युवा संघ कार्यकर्ता सब त्रिपुरेश्वर स्थित विभाग के गेट आगा भेला होइत प्रदर्शन केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब की रोजगार दे की पासपोर्ट दे, महंगी ले सतायो, राहदानी ले रुवायो, राहदानी मेरो अधिकार लगायत के नारा समेत लिखल प्ले गार्ड बोकने छलथि। मध्य प्रदेश सरकार संचार माध्यम के लोक कल्याणकारी विज्ञापन वितरण कर लागल अछि। मध्य प्रदेश सरकार मंत्री परिषद के बैसार से मध्य प्रदेश लोक कल्याणकारी विज्ञापन व्यवस्थापन कार्यविधि 2079 आ मध्य प्रदेश पत्रकार स्वास्थ्य दुर्घटना बीमा कार्यविधि 2079 स्वीकृत केने संगे विज्ञापन वितरण के रास्ता खोलनी अछि। गृह तथा संचार मंत्रालय अंतर्गत के आम संचार प्राविधिकरण मध्य प्रदेश प्रदेश के 8 जिला से पत्र पत्रिका, टेलीविजन, रेडियो, एफएम आ ऑनलाइन संचार माध्यम से मध्य प्रदेश सरकार के लोकहित विज्ञापन एवं सूचना लोक कल्याणकारी विज्ञापन के रूप में वितरण कर लागल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल सोन चानी महासंघ आइ रवि दिन सोन के दाम प्रति तोला 300 रुपया से बढ़ल जानकारी देलक अछि। महासंघ आइ के बाजार में दाम निर्धारित करैत हफ्ता के अंतिम दिन शुक्र के तुलना में सोन के दाम 300 रुपया से आइ बढ़ल जानकारी देलक अछि। एहि संगे आइ छापावाल सोन के दाम तोला के 97,500 रुपया में कायम भेल अछि। संगे आइ तेजाबी सोन के दाम प्रति तोला 97,000 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। बीतल हफ्ता शुक्र दिन छापावाल सोन के दाम तोला के 97,300 रुपया में कारोबार भेल। संगे आ तेजाबी सोन के दाम 96,700 रुपया निर्धारण कयल गेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के दिल्ली में जल तथा वायु प्रदूषण नियंत्रण के लेल विभिन्न विकल्प खोज शुरू कयल गेल अछि। सरकार विद्युतीय गाड़ी के प्रयोग तथा प्रदूषित पानी बहैत आयल नदी सब में पानी प्रशोधन जेहन विकल्प के प्रयोग कर रहल अछि। वायु प्रदूषण के कारण एतुका जनजीवन प्रभावित बनल संगे फोहर व्यवस्थापन के चुनौती सेहो एहि संगे बढ़ल अछि। शहर से निकलऽ वाला फोहर के चांग सँ वायु के गुणस्तरीयता, भूमिगत पानि आ माटि प्रदूषण थप बढ़ऽ लागल अछि। दिल्ली के वातावरण मंत्री गोपाल राय प्रदूषण नियंत्रण के लेल एहि वर्ष के जुलाई आ अगस्त धरि 35 लाख औषधिजन्य बोट बिरुवा रोप समेत जानकारी देने छनि। दिल्ली में शहरी खेती के समेत प्रोत्साहन कर योजना रहल भारतीय समाचार माध्यम सब जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।